एक एगो दिल ते दूगो दान है भगवान। डार्लिंग I love you ललिया। फेर तो फोन कैले रे। आहा, तू जे ठिठिया के बदैती ना त हमरा तो हेती जे हमरा फूल कोई देह पर फेंक रहल छै। बजर खसुआ तो हमरा परेशान किया करै छै रे? 6 महीना से ही हमरा पाछू पड़ल है। ललिया किछो बाज। तोरा जे कते प्यार करतियौ केना के बतेबो तोरा हम? तऽ हमहूँ तोरा प्यार करतियौ ने, देखने सुनने तऽ छियौ नहीं तोरा। हाँ आ तू प्यार करै छै तऽ करैत रह। हमरा नहीं देखने थी तोला बियाह में मोटरसाइकिल पर जे हम बैठल रहियै मुँह बान्हि के उजला दम था त। हमरा बियाह में हाँ। बजर खसुआ कहीं के मुँह बान्हि के आयल रही रे। गेलियै ना। रख टुनकी वाला रख फोन रख। घुलि घुलि के हमरा देखै छली ना। हम किया तोरा देखबो रे टुनकी वाला टाटी वाला फौती वाला हैजा वाला मरकी वाला। रख फोन रख। हाँ, अले बा अले हेलो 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 फोने काटि देलकै। अकल मतलब बहुत प्यार करै छै तब एना केलकै ती कोइए लेते। अच्छा चल फेर तलाई तलबै ना। ई बजर खसुआ तऽ हमरा जीना मुश्किल कऽ देले या। 6 महीना से फोन कऽ कऽ के फोन कऽ कऽ के तबाह कऽ देले। ए के फोन करके तबाह करैया? एकटा छौड़ा छी आ फोन करै छै आइ से नहीं 6 महीना से हमरा परेशान केने या। तऽ 6 महीना से करै छै तऽ आइ हमरा कहली या की सब कहै छै फोन पर? की कहै छै? कहै छै कि हाथ काट के तोहर नाम लिखने छियौ ललिया आ तोरा हम फोटो घीच के भेजै छियौ, हम तोरा बिना मरि जायब, हम जिंदा नहीं रहब, से सब कहै छै। ए, तोरा बिना मरि जायब जिंदा नहीं रहब। आ कहै छै की दुनिया हमरा बियाह में उज्जर गमछा से मुँह बान्हि के मोटरसाइकिल से आयल रहै आ हम तऽ कहियो ओकरा देखने ही नहीं छियै। कहियो नहीं देखने छी? कहियो नहीं। तऽ जकरा कहियो देखते नहीं तकरा से एते दिलो निछावर कए के प्यार करता? कसम से कहै छी हम नहीं देखने छी आइ तक ले ओकरा। अच्छा और की कहलकै या? और ये सब कहै छी कि हम तोरा से मिलऽ चाहै छी, तू हमर जान छे, तू हमर प्राण छे। खूब- अच्छा मिलऽ चाहै छियौ? हाँ। एना करू हमरा फटहा जकाँ बुझाइए छौड़ा। हाँ। एना करू ओकरा गरह तरह नहीं ने पढ़लियै फोन पर? कनि मनि तऽ पढ़लियै लेकिन ओकरा आदत छै। 6 महीना से तऽ हम कते गाइड पढ़ देलियै ओकरा। नहि फरक पड़ै छै? नहि फरक पड़ै छै। एना करू तऽ हाँ। एकरा प्यार से मीठ मीठ बात कह के। बा, हम किया मीठ मीठ गप करबै ए, ओकरा? गप सुन। हाँ। मीठ मीठ बात कह के ओकरा कही अहाँ कहियो जे हम मिलऽ चाहै छी आ ओकरा लोकेशन दए दियौ अपना दरवाजा के एहिठिना एतै। आ इहो बात कहि देबै हमर घरवला टेम्पू ड्राइवर छियै, बुझलियै? आ एहिठिना एतै ओकर भव्य स्वागत हेतै। करू तऽ बात करू तऽ। एतऽ किया बजबै ओकरा? रे तू हमर बात मान ना, कर ना एक बेर, ओकरा दबाइ क्या दै छियै हम? ठीक छै। फोन कर ना हमरा सोझामे। रुकू। देखै छियै कोन अलवाला छौड़ा छियै। चुप ना। हेलो। हाँ केहन छी? ललिया हम बड़ नीक छी। नीक छी? अहाँ नीक छियै ने? हाँ हमहूँ नीक छी। कहलहुँ की जे हमरा ने बड़ मन होइए अहाँ से भेटऽ के। अरे बाप रे, आइ तऽ हमरा तकर मुँह देख के उतलियै। सुनू ने, कहलहुँ कि हमर घरवाला तऽ टेम्पू चलबै छथिन तऽ ओ टेम्पू चलाबऽ गेल छथिन, हम असगर छी, आउ ने हमरा ओतऽ। ककरो गाँवमे कहबै जे हमरा रामलाल टेम्पूवलाके ओतऽ जाइके यऽ तऽ कोनो अहाँके पहुँचा देत। हम अहाँके घर देखने छी ललिया। हमर घर देखने छी? हाँ। ठीक छै तऽ आबू ने। ललिया, आबै छी? हाँ, आबै छी। आब फोन राखू ने। हाँ, ठीक आइ छै। तऽ हम तुरंत आबै छी। आबू आबू। छुट्टियों का दिन आया है, ललिया मुझको बुलाया है, आज ललिया ते मिलके दिल का प्यास बुझाया है। आ ओकरा मौसी के बियाह देखा देबै आ मामा के चुमन देखा देबै। आबऽ दै तू। ठीक छै। चलू खाइ लऽ चलू। फोन करै छै तऽ फोन करे वाला के पता चला दे। ई आयल ये। आइ तऽ अहाँके पता नहीं चलत जे कहाँ एलै एखन तक। एक बेर मिस कॉल मारू ना। Miss call? आदमी ले आई की था दी है ना, हमल था दी है ललिया। अही छी? बाप रे, अहाँ तऽ विश्व सुंदरा छी। हाँ, दतियो ना। पहिने पहिने देखलियै। दू दू गो माला आ पाग और लइए के गेलतिए। किया? हाँ तऽ शादी के लेल एगो एहिमे तऽ माला लिअ, अहाँ हमरा पिनाउ, हम अहाँके पिनाबै छी। अच्छा ओ सब बाद के बात छी। पहिने पहिने मुलाकात भेलैए, पहिने बातचीत करू ने। बैसू ने, बैसू। ऐलान में आपके मुखला को देख के ऐलान मन तो ये की कहने के आए तो हम कुती तो दीवाना भए गेल। हाँ, हमहूँ बड खुश छी अहाँके पहिने पहिने जे देखलियै ने से बड खुश छी। अच्छा ई केती है है ते तो ओ हमर दीदी छै। दीदी? हाँ। ए त थोला ना दाप कले के त नी त बैठ त बात। बैठ, गप बढ़िया से कर। हैं? खूब बढ़िया से कर। हाँ। आता तिला दिया तूने मेले प्याल का, आता तिला दिया तूने मेले प्याल का। हाँ तोरा सुन, बैसू बैसू, तोरा प्यार का सिला नहीं दिलको, आब तोरा प्यार का मेढ़वा दै छियो। अच्छा बुआ के बात कह त घर कत भेला? हम आबैती तब बतबैती। हाँ ने सुन, बैठ। एकरा से पूछियो कि 6 महीना से हमरा किया परेशान के लिए फोन क क के। 6 महीना हम कत परेशान के लिए? सुन हे, 6 महीना से नहीं करे छै। हम सब चीज ओकरा मोबाइल में देख लिए या, तू झूठ एक बेर के लागी नहीं बाज सकै मैसेज छी। केहन केहन केने छी से पढ़लिए है ना। अच्छा घर कत भेलो बताता? ते हम बतबती है ना। बता न बता। ए तो बेल हम हम तबाह छी, हमर सियान कत छी। घर भेले? कत घर वाला छी? हाँ, हमर घर वाला छी। लाम लाल याद छी। ए सुन ना, लाम लाल टेम्पो वाला। हाँ। जे कोई न करे छे कमाल से करे छे रामलाल। घर कत छु से बजी ना। हमर लाल विदाग राजविराज। हाँ। तू हमरा बियाह में हमरा कनिया के तू मुंह बान्हि के देखली, तू हाथ में लिख के फोटो खींच के पठबै छी। देखियो तो कत काटने छी। कत काटने छी? देखा तो हाथ, हाथ देखा, हाथ देखा, हाथ देख। एक बजर खसुआ झूठ बजने छी त देखात की? ओए कदम से हाथ दियो त, ओए कदम से हाथ दियो, एक बेर हाथ दियो। कन गज्जा रंग। ओए कदम से दियो, कदम से। फोन कर। ककरो जीवन में आग लगबै छै रे, ककरो जीवन में आग लगबै छै तो। माला मोर रख रख रखे त लाभ ना चलिए जे दुनू दला बियाह चालबै। आ तोर बियाह हमरा बियाह कर करबी सरो बोल कर करबी। आ दिन त नहीं चलबो तू हर तो ककरो। नहीं, आ दिन त नहीं कहबै। नंबर नंबर कत से लेली बाज? नंबर कत से लेली बाज? के देलको से बाज? आय नंबर कत से भेटलो? नमल ए नमल देते ना। बियाह भेल छौ कि ने? नहीं भेल ते के नहीं। केस दाढ़ी पैक गेलो अखनी धरि बियाह नहीं के लिए लोगा कनिया का नंबर नंबर के देलको? करबी फेरो? हाँ? नंबर के देलको से बाज। तोला दीदी गाम बा हम नंबर ले लिए, तू गेले ना दीदी दाम। हाँ। दीदी गाम नंबर ले वाला हमर दीदी काम पहुंच गेलै एकरा। मुर्गा बन, मुर्गा बन, मुर्गा बन, मुर्गा बन। ए पकड़ू पकड़ू। मुर्गा बन, मुर्गा बन, मुर्गा बन, मुर्गा। मुर्गा बन, मुर्गा। हाँ, मुर्गा बन। हर आदिन चल भाग गेलै देखियो। आब ओकर माय नहीं मरिया जे तोरा फोन करिया। बजर खसुआ रे। सबक सीख गेलै उ जिंदगी के, हनका कनिया के फोन करने केना होइ छै। आ ई हाथ काटि के भेजै छै। आ कते ई झूठ बजलियै, कहाँ कतौ काटल छियै? हाँ? आइ काल्हि एहन एहन लफुआ सबके मीठ बोली कहि कऽ बहुत तरह के लोलसा दए कऽ प्यार में जाल में फंसबै लए चाहै छै, बुझलियै? हाँ ठीके कहलियै। एहन एहन बहुते लफुआ सब अपना अहाँके समाजमे बुलै छै, ताहि दुआरे से है सबसँ सचेत रहऽ पड़तै। ठीके कहलियै, जा दियौ अब आइ के बाद हमरा नहीं 6 लगै। महीना से जे अहाँ कहै जे करै छै तऽ ओकरा फर्स्टे दिन जे फटकार दैतियै, गारि पड़ि दैतियै तऽ एना करितियै? कोन एहन दिन छै कि ओकरा गारि नहीं पढ़ै छलियै? अहाँके बाद फोन नहि करतै ओ, बुझलियै? चलू। चलू। नमस्कार। ई वीडियोमे जे हम अहाँ सबके देखेलहुँ हँ से ई सच्चा घटना पे आधारित छै। आ हम कहऽ चाहै छी कि कोइ लड़कीके अगर कोइ लड़का एना फोन कऽ के अगर परेशान करै छी तऽ ई गलत चीज छै। आ अगर एहन परेशान करैए तऽ अहाँ अपना गार्जियनके सहयोग लिअ, पुलिस प्रशासनके सहयोग लिअ। आओर हँ, लड़को सबसँ एकटा मतलब कि निवेदन छै कि एहन लड़की सबके साथ नहि करत, नहि फोन करत, गलत मैसेज देत आ नहि लड़की सबके परेशान करत। जी धन्यवाद। नमस्कार दर्शक महानुभाव लोकनि, मैथिली कॉमेडी के ज्वार भट्टा आने वाला चंदन मिश्रा चैनल का जो अपने सब सब्सक्राइब लाइक अगर नहीं करना छी तो अपने सब देरी नहीं करू, जल्दी सब्सक्राइब करू। अपने सबका नया नया वीडियो देखे ले मिलते और इंटरटेनमेंट करे ले मिलते, ताहि द्वारा सब्सक्राइब जल्दिए करू। धन्यवाद।